एहने एहने वीडियो सब अहाँके मोबाइलमे सबसँ पहिले आबै, ताहि दुआरे ललका बटनके दाबि कऽ सब्सक्राइब करू आ ई बेल आइकनके भी दाबै लए नहि बिसरब। धन्यवाद। की करबै, सब दिन दूध वाला आबै छै सवेरे, आइ आइ एते बेर भए गेलै अखनी तलिक नहि एलै। एकटा बेटियो जे छै हमर, हर वक्त एकटा मोबाइल लए लन छै, स्क्रीन टच कहै छै की कहै छै, आ लिपचिक लापचिक लिपचिक लापचिक करैत रहै छै। कतऽ गेल छै नहि गेल छै। अगे दैया संध्या, गे संध्या। की भेलो बाबूजी? कथी भेलो? कह तऽ कते बेर भेलै, आन दिना सवेरे चाय पिए छलियै, आइ अखनी तलिक नहि चाय बनेली। दूध वाला नहि एलो? आबैत हेतै ने, चिंता किया करै छै? आबैत, अहाँके देब ने चाय बना के, चिंता नहि करू ने। अगे दाय, अगे एना सुन ने, कहै छियौ आ कहू ई ने। ई मोबाइल लेना रहै छी आ हर वक्त लिपस्टिक लापस्टिक कथी दाबैत रहै छी ओते? गुस्सा हमर मोबाइल पर नहीं निकालू पापा, ई गलत बात छियै। दूध वाला आयत तब ने हम अहाँके चाय देब। एते बेर भए गेलै, सब दिन चाय पीने रहै छियै, आ अखनी तलिक नहि एली। देखी ने, दूध वाला एलो तऽ ला चाय बना कऽ। बाप रे, बजर खसुआ, दूधो वाला ना आबै छै, बाप के हमरा सुने पड़ै छै। रुकू, हम देखै छियै। देखी गऽ। आइ एते लेट किया भेलै यौ? आ आइ एते लेट किया भेलै? पहिले उतराबै तब कहब कि पहिले कहि देब, चहरले में कहि देब। हमर बाप हमर दिमाग खराब कर रहल छै, तैरा कहै छी। एते लेट कैला भेलै? हमर भैंस बड़ी स्टैंडर्ड छै, नहाय छै धोआय छै तकर बाद खाय छै, तकर बाद न लगतै। पहिले लोग दूध दुहै छै कि तब नहि खियाबै छै? हमर भैंस कहलू तऽ स्टैंडर्ड भैंस छै, तऽ केना के लागतै पहिले? अहाँके तऽ गपे सुनि कऽ लागैया, बाप रे, बड़ा स्टैंडर्ड छै, माँ कसम। नहि उतरू, उतरू। हमर भैंस तऽ स्टैंडर्ड तऽ छबे करल छै, ओनाहियो हमर साइकिल स्टैंडर्ड छै। लिए लिए और लिए। सब किछु हमर फिर स्टैंडर्ड तुरंत छै। अपन पापा के सुनिए, अहाँ नहि सुनाबू। लिए, दूध दिअ हमरा। ए दूध वाला। लावल ये? हाँ, आनलियै। हाँ, बोला। ई एते बेर के अबह तब हम चाय पीबै? एकटा भैंस लावल ये ने बंगाल से। हाँ, तऽ की भेलै ओकरा? बड़ी स्टैंडर्ड छै, ओकरा ताबे नहाबै नहि छियै, धोए नहि छियै, खाय लए नहि छियै, ताबे ओ दूधे नहि दै छै। ए तऽ भैंस पोसने छी तऽ ओकरा खाय लए नहि देबही तऽ ओ एना लगतौ। वएह कहलियै, ओ टाइमे मे लागै छै, स्टैंडर्ड भैंस छियै। ले ले, काल्हि से सवेरे आबियो, दही झट सना दूध देखियो केहन छौ। दूध एक नंबर छै। काल्हि फुल खाना। क्रीम वाला दूध छियै। लिए लिए लिए, दिअ दिअ, दूध दिअ। अगे दैया, हर कथी करै छियै दूध ओते? लए कऽ पहिने ओतऽ नेने आबिह, काल्हि मुँहके पानि छुर छुर रहो, आइ देखै छियै कोन दूध देना छौ। थर्मामीटर लगा नापि कऽ हम अपने से दूध लाबै आ से छियै। हमहूँ थर्मामीटर राखने छियै ने, हमहूँ नापब ओही लए कऽ। अहाँ नापि लेब ने जे एको रत्ती हमरा दूध में एक सुइया पानि हेतै तऽ फेर कहब। एको सिरिंज पानि नहि निकलै छै, अगबे दूधे टा बहैत रहै। से तऽ हम देखिए लेबौ। से देख बोलू लेब। ने पापा, एकर भैंस न स्टैंडर्ड छै। कोन क्या? दूध लेबै? आ बहुत रंग के दूध लाबने छी। दूधो रंग के होइ छै? हाँ। कोन कोन रंग के, कहू तऽ? ऊँट के लाबने छी, बकरियो के लाबने छी। अरे बाप रे! भैंसो के मम्मी! लाबने छी। पापा जी, बात हमरा केवल भैंस के दूध दिअ। भैंस के दूध की लेबै? बाजै छै ई दूध वाला? की बाजै छौ दैया गे? पापा जी, देखो तऽ की की बजै छै। कहै छै भैंस अथी के, बकरी के आनने छी, ऊँट के आनने छी और की की के आनने छी, से कहै छै। आ एकटा भेड़ो के लाबने छियै। अरे उ सब दूध तू अपना दादी के दिहे, हमरा भैंसा दूध दे। बाप रे बाप, एहनो दूध सब होइ छै? भैंसा दूध लेबै आ फर्स्ट टाइम अहाँके मुँह से सुनलहुँ। हम भेड़ी आ ऊँट के दूध नहि खाइ छियै। तब ने सटल आबै छै कतऽ ने? कहाँ सटै छी यौ? अहाँ तऽ ओतऽ से घुसै के लिए सटले आबै छै, चढ़ले अहाँके जाइ गप छियै। तखनी सुनै पर कपार फाटल जाइ छै। हमरा दूध दिअ, हम भागबै घर। फाटल जाइ छै, हम सी दै छी, ल दुसिया दुका छै। पापा जी, हम नहि देबै दूध। जाउ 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 जाउ। हम जाइ ले छी। तऽ हम अपने से देखै छियै यार। जाउ जाउ। अरे दूध वाला, एते फिचिर फिचिर कथी ले करै छी रे? कहै छै हमर कपार फाटल जाइ छै, तऽ ओकरा दूध केना के देब? तू बजबे करै छी बड़ा, देखियो कोन दूध जो, भैंसा दूध दे। पूरा फुल क्रीम वाला छै भैंसा दे दूध। दही ओहिमे का सौंसे डिब्बा ढुका दही, एको एको ठोप नहि चुभना चाही। हमर नहि काटल छै, लीटर पूरे नापल नापल छै हमर, से बात बुझि लिअ। हमर दूध के कोई तनिक शिकायत नहि करलकै। भए गेल, दुई डिब्बा देलू, और लेबै? नहि, आब नहि लेबै। आ ओहि दिन पहिलुकवा पैसा कहाँ देलियै यौ? अरे पैसा बाप जलम नहि देखने छी, दै छियौ रहना। तऽ लिअ, दियौ। पहिने तोहर दूध देखै छियौ। हेरो। हाँ? एकटा गप कह तऽ। कह। अरे पानि में दूध मिलेना छी कि दूध में पानि मिलेना छी रे? दूध में कहूँ पानि मिलेलकै हँ? तऽ ई दूध लोगे दिसर के ताकै छौ रे? ओकरा आँखि भेल छै। एगो बाप, एगो ई कोन दूध छियै गो? भैंसा दूध छियै गो। ई भैंसा दूध के रंग दोसर रंग बुझाइ छौ। उजरे तऽ रहै छै, कहाँ लाल छै? अरे उजर होइ छै एकटा। आन दिना दूध एहन धोती रंग के रहै छलै, आइ पानिए रंग के दूध छौ। पहिले नहि कहलियै स्पेशल ब्रांड से जे बंगाल से भैंस मंगेलियै, स्टैंडर्ड भैंस। अहाँ ई दूध खा के देखम आ दूध के स्वाद पाबम, आ नहि जे नीक लागत तब ने हमरा कहबै, मगर पैसा पहिले हमरा दए दिअ तऽ। अरे दूध में हमरा कुलफत बुझाइ छौ, पैसा ले ले तू मारि करै छी। पैसा नहि लेबै तऽ भैंस के चक्कर नहि देबै तऽ आइ खैर नहि देबै तऽ केना के स्पेशल भैंस के हम फेर काल्हि खुमा लए के आयब? नहि नीक लागत तऽ काल्हि खुमा अयबै ने, कोनो भागि जेबै हम गाम से? तऽ ये दूध के औंटै छौ तब रंग बदलै छौ रे? हँ, स्पेशल दूध वाला वएह छी। आ से तऽ हम लए लेलियौ। छालही जे छै, एहिमे अत्य मोटका भै छै। हम कहलियै बरसाइ में दूध में छालिए नहि पड़ै छै एको। नहि नहि, ओ बात नहि कहियौ। एहि लोकल के तऽ नहियो पड़ै छै, आ मगर एहि स्पेशल वाला के तऽ एते मोट पड़ै छै। से हम जाइ छियौ औंटबो। पहिले पैसा दए दिअ हमरा। अरे राखा देबही ने पैसा? नहि देखने छी कहियो दै छियौ टका? चोकर लिअ पड़तै हमरा ओकरा दोकान में जाके। अरे हमरा पहिने राखऽ दे, घर में बिल है, कुत्ता बड़ पड़ि रहल छै। ओकरे ला ओकरे दिअ भेज देब। दूध वाला बाप बाप केना करै छै? ओकरे दिअ भेज देब जकरा कपार फाटै छलै। नहि, जो जो जो, टका काल्हि खेना लिअ। ओकरा कपार फाटले ठीक भेलै? अरे ओ चलि गेलै, कोनो ने कोनो एतै ने तऽ पैसा पठा देबो, जो। सब दिना तऽ ई बुढ़बा अथी अरे के बात ओहिना करै छै। दोकानदार नहि छै, ओकरे लग राखि देबो, टका लए लिअ ओने से गुड़िया तऽ जो। तऽ हमरा पहिले कहि देब चोकरे दए दै लए। तऽ हेतै, हम कहि दै छियै दोकानदार के, दए तू चोकर, जो। लिअ, हेतै। आ दूध जब नहि नीक लगतौ ने तऽ काल्हि से तोरा माहे बीस के देबो हम। महा केना के तू बिस्किया देबो? दूध लए डेंगेबो के नहि तोरा अयबो। देखै छी सटका। हमरा डेंगेबो तऽ तू हमरा दूध लए के तोरे केना एतऽ? एहन के डेंगेबो तऽ तोहर माहे बिसकि जेतौ। से देखबै हम केना के। से देखिए से हम देखबै हम केना के केना। अरे भरि वाला सोच के जब घुमबै छी तऽ जगह छै एतबे डबोला, कहै छै तू घुमाबऽ। जतबे टा जगह रहतै ततबे टा बनेबै की? जा दे, ठीक अरे छै। आबै छै तऽ कहै छै चाय बनबै ला, नहि नीक लगतै तोरा तऽ काल्हि मारि कऽ हम सुलरि देबो। हेतै, मारि कऽ तू सुररि दिअ, हमहूँ मारि कऽ सुररि लेबै।